किया ना गेलियै कतऽ चलि गेली मरल जरऽ लागी से नहि जाय सब काम हमरे पर थोपि के चलि जाय आबऽ दै छै कोढ़ी बाके देख तऽ कहली ग से मिल में से चाउर लऽ के आबऽ लागी आ कोन गाँव में से चाउर लऽ के आन नहीं के फटकतै हमरा देह में तऽ दमे नहि हवे से चाउर फटकै फटकै छी भूसा कि हम अपने उधिया जाइ छी जकरा गुण है से तऽ उधियाल फिरे आ हम सीख लेती तऽ कोनो एकरा घाटा लागि जेती तब तऽ हम तकबे नहि करती आ से चलि जाही घरसँ निकलि के मतलब खसुआ कहीं के आबऽ दै छी तऽ देखै तैया गई कथी एहिमे गई कते भूसा है हे भगवान छोड़ देबी हम यहाँ ना भूसा ऊसा कऽ देबी हम हमरा पीत लहर नहीं कर देबे चार के फेंक फाक सब सब कोइला यार उठियो छ गए कथी भेला ले चार फटकिया ना गे माँ गे माँ तोहर बाप के जान नहीं छी एक बाजी देखा देलो हजार बाजी सिखा दै छियौ आब हमरा अबै है तऽ मतलब जिंदगी भरि हमही फटकैत रहू हमरा नहीं होय है फटका लागी हम झटका जाइ छी अपने फटक दियौ गाँव में दुर्गा पादे मुर्गा ओते ओते खाइ छै ताकत कतऽ जाइ है कतऽ जाइ भरि दिना तऽ हमरा पूछि दै छी अहाँ काम करबाबि ते करबाबि बैठ मन के हल्का कर के जान रे कोनो रोगी टटी घर वाली हमरा भऽ गेलै तऽ ये केना कऽ रोगी लेलियै? नसीब में देखियौ। चलि अलै लू फट रह दही जो ऐसे हट बैठ बैठ कतऽ फटकू यहाँ एतऽ आउ जल्दी फटक के काम है केहन कपार में सटि गेलै गाय लोकके दमगर दसगर रहै घर वाली पूरे घर के नचैने रहत ई खेलही सुखेलही हमरा कपार में गेलै हमरा आब खियतै हमरा नहि छोड़तै सब एकरा फटकल बनायल हम दोकानसँ आनि दियौ कहाँ नहि फटकल आने घुनाठी लागल है घुनाठी लागल है तनि तऽ हल्का हल्का गुड़ा मात्रे उड़ा देतै आ एक साल के होतै गे सुनै छियै सुखेलही गाय अगे मनसा कथी अमीर पीने है जहर एक पुरिया लाता गैया ने सुन ना हाँ, जाइए। मरहो नहि जानल के केना कपार में सटि गेलै पुरिया नहीं भेटल गलू ई दिवाली छुट्टी हम नहि पीब तोरे ला मंगेलियो आ जहर पी कऽ मरि जो जे दोसर घर वाली करब मजबूत हा त ना ते घरे हम भूत बन के यार छोड़ देबो मोन हे बैठ ने सीख ने देखी ये सिखा दै छियै एना काका सीख एना काका लेते एना का झटकन देते जते बुरा रहते सब जेते कथी है कोनो यहाँ कर पाथर वाला चाउर है दूर बैठले बैठले हमरा डाँड़ दुखा गेल अहाँ फटकू ना हम अबै छी जो जो सुति रह के जो काम दर छी कहनी है बहु आयल बहु आयल बहु आयल बकरी आ तीन चीज मन तोरे नून तेल लकड़ी यह ने यह ने बहु सबसँ लोक परेशान भऽ जाइ माँ खराब कऽ कऽ धो लिअ हमरा लडुआ हाँ कह ना रे तोरे लैलू हमरा ल हाँ बैठ ना कोन काम अहाँ देखै छह अखन तऽ चाउर फटकै छी फुर्सत के अभाव है की काम तऽ छलिए रे ताहि दुआरे तऽ अयलू आइ हो एगो बात कह तऽ हाँ ओकर बेटी जे भागि गेल रहै तकरा कथी भेलै पत्र भेलै खोजबा कऽ गोली मारि देबै ए भगवान केकर बेटी भागि गेल कथी भेलै ओहि समय कोन मतलब आ तोरा कोन मतलब मतलब के बात यो पड़ोसिया है तऽ बुझऽ पड़तै ने हम ओहि समय लबरी फुसियाइमे नहि रहै छी बुझल ने हम अपना काम से मात्र मतलब रखै छी अच्छा ठीक है हमरे जाय पड़तै आइडिया लगबऽ पड़तै हाँ तऽ तू आइडिया तऽ ओहीमे रहै छी तऽ तू अपने काम कर हमरा काम छौ तोरा से करो अब जे काम है हमे कऽ देबऽ सर समाज के काम हम नहि करबै तऽ करतै के हँ आँय करऽ पड़तै ने हाँ साँझ में भी मगर है साँझ ने हाँ साँझ नहि अबै कि कैला नहि अबै हाँ तऽ अइहे ना लडुआ हाँ। कथी करै छियै जा अनहर छी देखने छियै चार फटकै छियै कहलियै हाँ चल ने हमर माय बजैल कऽ चाउर फटकि देती चार फटकल है चाउर फटकला है हमहूँ तऽ ओहि ला आयल छलियै आँय हमरो चाउरे फटकाबऽ के है ताहि ला कहल छै लडुआ के है तऽ मंगनीये हम केकरा केकरा घरे जेबा से कहत आँय ढौआ कौड़ी देबा तब ना कि हम चाउरे फटकत फिरल रहू तोरा मंगनी क्या कहियो जे तोर पैसा हो तो 500 1000 जे लेबा से करबो चाउर फटक जावे आ तोहर माता परसू पी घर खन जे फटके नहि रहू से ढौआ देलका दे तो आइ दे दो तऽ ढौआ मांगि कऽ ला तब सबसे पहिले हम आयल छलियै हम सब चल आ पहिले आयल छलियै से बात नहि पहिले ढौआ के बात फाइनल कर ने चलो सबसे पहिले हमरा होइए तोरा ओहि अखनी कैला जा बहुत जरूरी है जल्दी ए तोरे जरूरी है, हमरा जरूरी ना है। ये हमरा ओला जैते पहिले। पहिले हमरा हो जाता। हमरा ओला जैते। ए लडुआ कह दै छियो। ये ना कर, दुनू गोरा पहिले खूना खूनी कर, जे जीतबे तकरा घरे पहिले। नहीं नहीं नहीं, पहिले हमरा ओहि कथी घर। के हला होई होते? देखी ना, दुनू आयल हे चाउर फटका वाला हमरा को। चाउर फटकावे वाला सब के घर वाला विदेश कमाई है, ई तो खाली चाउरे फटका मने रही। क्या न गली क्यों हमरा कपार ने सटाय देलकै या से नहीं जाए। हम जनती तो करबो नहीं करती ये बिया। तो जनती तो करबे ना करते बिया कि हम खखनाइल रही गए आय। हम अपने नहीं करती तो जनती हो त रोगी टटी हमर घर वाली है, त अपने नहीं करती होगा। सब दिन फटकै छियै कि काम खराब है, आ हमर जे आदमी सब अबै ये काम करवाला तैला तो तोर देखो जर केला परक पकड़ी है तो नहीं बेच। ये अहाँ जाओ अपना घरे, मैं फटका दी चाउ। चलो ना। जा दोसरो जना से फटका ले। उठो ना तो कथी चलू ना चलू ना करी। गे रहो दही ना। केना रहतै? ये हम जा नहीं जेती चार तो। हम केना जाओ? केना हो मनसा? ये ठीक है भैया। आ गोर लगै छी भैया। खुशी रहू। सब दिन हमर चाउर ई फटक दे है आय आय जा हम दोसर दोसर घर लाला। हां जाओ दोसरो जना से कह फटका लिया। नहीं जेती हमर घर वाला उला काम नहीं करती हटता चाउर फटका। कथी भेलो गए? हमर जे काम देखे ने तै पर ओकरा यति उठे सब चाउर फटकला कहै तै ला ओकरा बिख लागल। आय हां तू आर देखलो होगा वो नहीं त केना ओकरा जरा बियाह करवा देल होगा? त हमरा की था ई सार मोगिया हेतै से? ए बेसी ने बाजू भैया, इज्जत करे छै त इज्जत करवाओ ने त बेइज्जती क दे। आ हम की जान गेलै अहाँके घरवाली रोगी टटी है। हमर घरवाली है मेजबान, बजे के तमीज राखू बुझलियै ने। जा त की भ गेलै? घरवाली कहले ना मजाक के लिए त बर्बाद में लागि गेलै अहाँके। हां चलबा कि नहीं? छोड़, तू केना चिंता लै छी? केना हेतौ के अपन काम क के ओकरा पेट पाले हो ने। हां हां तो जे मन से काम करत हई ओइ बीच में पूछियो त कोनो तेल रे नून रे शैम्पू रे साबुन रे सब चीज घर में पूरा अबै छै, हम जे काम करै छी ओहिसँ ने पेट पालै छियै। आँय अहाँके बहिन कहियो सुपो लऽ कऽ बैठलै आ शौखोसँ नहि बैठलै, हम अपने फटकि कऽ दै छी। त अहाँ फटकबे करै छी त केना फटकता? तऽ से समझा लू चल बहिन। करे। से मुँह कान धोबऽ ने हम आबै छी। ए लडुआ हां चल ना। हे यहाँ जाओ ना तो चल। कैला जेतै भाइ? तो जो भीतर भाइ के देख कते ढोआ देबो? कते लेबी? 500 रुपया लेबो एक क्विंटल के। ले 500 रुपया दो नस्तो खिया दो चल। हेलो चल चल। हाँ ये ये मनसा कहू। बोरा के बान्हि के राखि दियौ, पहिने एकर काम करू जे 500 रुपया लऽ कऽ अबै छी तकरा बाद अपन फटकि देब राति। हां होते होतै ठीक। तेरा जना कर तेरा बोरा के बान्ह। चल आहो चल 500 रुपया पहिले ला। ना ना गेलियै एहि गाँव में तना एकरा आर के घर में मतारे बहिन नहीं है, केकरो लूरो ढंग नहीं, हमरा घर वाला के सब ल जाई काम नहीं कर सकै, लुत्ती छुछी ले गेली एकरा सबके